हे भगवान, हमरा शादी के 7 साल भऽ गेलै भगवान, एकोटा बाल बोध नहि भेल भगवान। ध्यान दियौ भगवान, ध्यान दियौ। अरे तोरी के उ के छियै रो? ई तऽ लगे मेहमान छियै रो। हाँ। चल तऽ। मेहमान प्रणाम। प्रणाम प्रणाम। इम्हर कतऽ कोनो खास बात छलै की? हाँ, खासे बात छलै। अहाँ तऽ बुझिते छियै, आइ हमर 7 साल भऽ गेल हमर शादी के, एकोटा बाल बोध के दृश्य नहि यऽ। अरे मेहमान, अखन तक नहि अहाँके कहियो हेबो नहि करत। मतलब? मर्द के कहियो बाल बोध भेलैया की? यार, अहाँ तऽ मजाके उड़बै छी। नहि मेहमान, हम मजाक कहाँ उड़बै छी। इम्हर आउ। अहाँके दुनिया सब ठीक ठाक या ने? कहीं कटल फटल तऽ नहि या? अरे मेहमान, हम तऽ मजाक केलहुँ। हेलो, हाँ चाची। के छी रे? हे हिनके सास ला ला छियनि। ला ला। हाँ चाची, हैया कनि परमेश्वरी स्थान में छलहुँ, कहलहुँ कि मेहमान मिल गेलखिन। अच्छा, नेने अबै छी। हाँ, ओकर टेंशन अहाँ नहि लिअ, हम नेने अबै छी। ठीक छै, राखू। लिअ, अहाँके सासुओ माँ के फोन आबि गेल और कहै छै मेहमान के नेने अभी। चलियौ आब, अपने सासू माँ अहाँके बजा रहल यऽ। रे साला छुछुन्नर कतऽसँ भेट गेल से नहि जानि। अरे मेहमान जी, चलू, चलल जाओ। नहि नहि, अहाँ सब चलू, हम दोसर दिन आबै छी। अरे मेहमान, अहूँ एक नंबर के कंजूस आदमी छी। एगो अहाँके बुढ़िया साउस बेचारी जे तरुआ भरुआ पता नहि की की चरौरी भरौरी सबटा तर के रखने यऽ, और अहाँ कहै छियै खर्चा के मारे हम नहि जायब। हे भगवान, पहिले अहाँ अपन मुंह बंद करू आ चलू। रे वृंदवा साला, चल, मेहमान मानि गेलै। चलू आब बाजार, कनि मिठाई तिठाई लऽ लै छियै घर पर लए।